हे भगवान, कते जाड़ होइ छै आ एहन ठण्डी लगै छै, एहन शीतलहरी छै जे हमर देवरानी, हमर दियादनी, आइ छोट दियादनी हमरा देखऽ नहि चाहै छै। आइ ओकरा बाल बच्चा भेलै, आइ हमरा बच्चा भगवान नहि देलकै, बाझिन रहि गेलियै आ ताहिके लऽ कऽ हमरा घरसँ बेघर कऽ देलकै। हे दाता दिनकर, एना नहि करैके चाही। एक गो दियादनी रहै छै से लोकके आइ माय बापसँ बढ़ि कऽ करै छै, बहिन जकाँ करै छै। हमर कुलक्षणी दियादनी अबिते अयलै आ ओहि दिनसँ लड़ैत लड़ैत जा कऽ जे छै से घरसँ हमरा बेघर कऽ देलकै। 2024मे तते ठण्डी लागै छै, जाइ छियै ओतऽ लार राखल देखलियै रऽ, पुआर चोरा कऽ लाबै छियै, घूरा धनकेबै। की करबै, नैहरामे तऽ चोरी करै लए मिलै छै, ससुरारिमे थोड़ी चोरी करै लए मिलै। हो दाता दिनकर, एहि ठंडा में, एहि जाड़ में हमरा ऐसा मौत दऽ दिअ। आब जाड़ बर्दाश्त नहीं। दीदी हो गे सपना, एतऽ किया लार में घुसल छियै? उठू ने। बाप रे बाप, अहाँ लार चोरी करे ले लिए या? दाइ, हम चोरी की करबै, केकरा लए करबै? कहै छै दिनक मारल आ घर से भागल या लार में नुकायल छियौ दाइ। गै माय, एना एना आबू ने, निकलू ने। दाइ। एना सुनू ने दीदी। हँ। किया एहिमे घुसल छियै एते ठंडी में? देखियौ तऽ कुछो नहि पिन्हने हमर छियै। भाई भौजाई घर से निकालि देलको, हमर भौजाई नहि देखऽ चाहै छौ। तू तऽ जानै छी जे हमरा बियाह जतऽ भेलै ततौ हे नहि देखऽ भगवान, हम चाहैया। सब जानै छी, अहाँके ससुरारि से निकालि देलक, आब नैहरा मे एलियै तऽ नैहरो मे एना करैया। अपन घर वाला के किया ने कहै छियै जे अपना लग राखतै? एना निकलू, निकलू। कलाई में से निकल छै। हमरा बच्चा नहि भेलै, कहै छै बझनिया तोरा हम रहि कऽ की करबो। गे जाय गे। एना सुनू ने, एना सुनू ने, एतऽ आबू ने, एतऽ आबू ने दीदी। ये बाप रे बाप, की कहियौ, हम एलियै रह चोरी करै लए, घूरा धनकाबै लए। अगर हम नहि देखतू तऽ एहि ठंडी मे अहाँ मरि जतियै ने। दाइ, दाइ, आब तऽ इएह हम भगवानसँ मनाबै छी जे ससुरारिसँ हमरा साउस ससुर दियादनी घरवला सब भगा देलकै। कहलकै बझनियाके पोसि कऽ की करबही, की करबही रहि कऽ? हे भगवान, एतऽ एलियो तऽ इएह हमर कहै छै, भौजाइ नहि दुखियारी देखऽ के कोइ नहि चाहैया। होइ छै। अच्छा सुनू ने, चलू भौजाइ अहाँके हमर की घर कहै पर छै? नहि। आ घर पर हम कहै छी अहाँके भौजाइ के। नहि गे, नहि गे दाइ, घर नहि जेबो। हमर भौजाइ कहै छै जे तू बझनिया, तू हमरा घरमे रहबे तऽ हमरा बेटा पुतोहुके सबके, हमरा बेटीके सबके आये। नजर लागि जायत। आइ नहि नहि ताहि नहि दुआरे सबके ई धचकट्टी एना करै छै। देखियौ, बझनिया छै तऽ की, उएह सबके सराफर से अहाँके नहि भेल यऽ आ की पता अहाँके घरवला मे खराबी यऽ। ओ सब तऽ छोड़ू, लेकिन हमर घरवला तते ने मानै छै, देखै छियै हमरा आबै लए नहि दै छै। बड़ी दिन के बाद हम नैहरा एलियै यऽ आ देखै छियै ई हालत। दाता दिनकर, केहन नीक रहियै, आइ अहाँके बाल बच्चा हेतियै तऽ ई ठंडी मे एना भटकै लए देतू अहाँके बाल दाता बच्चा? दिनकर के कहै छियै जे अहिना हम दुख काटै छियै, लेकिन तू खुशीसँ रह। आखिर हमर भतीजिए लगमे दाइ, लेकिन एना नहि देखियौ करैके दीदी, चाही। देखियौ दीदी, हम सब दिन से एहि गाम मे रहलियै या सब दिन से अहाँ दुखे काटै छियै। कम से कम एहि ठंडी मे तऽ एना नहि करै लए देतियै। दाइ, कम से कम ठंडी सुन, मे तऽ घर मे हम रहै नहि लए जेबो देतियै। आब ओहि नैहरा, आब हम भाय भौजाइ लगन, आब हम अपना भौजाइ लगन नहि जेबो। हैं? ओ नहि कसाई छै, जेबो। धोचकट्टी हैं। ओ ओकरा बाल बच्चा छै तऽ बाल बच्चा पर कूदै छै आ ओ ठंडी मे एना भगा देतै, घर से निकालि देतै। आइ अहाँके कोइ नहि देखैया तऽ की एकर मतलब? मतलब अहाँके दाइ, कुछो करत। काल्हि खुना भगा देलको तऽ हम कहलियै एहि जाड़मे नहि बर्दाश्त भेलै तऽ मालके थैरमे जाकऽ गाय भैंसी नहि नहि छौ। हम तऽ छिट्टा ओहिठिना छोड़ि देलियै, ओ एतै तऽ की कहतै? चलू, कोइ बात नहि, बादमे ओकर देखल जेतै, पहिले अहाँके देखबै ने। गाय भैंसीके थैरमे सुति रहलियौ आ गेलहुँ एते मटके सटक्का लऽ कऽ, देखी ने सौंसे पिट्ठी फोड़ि देलकै। आ गई मियाँ, गई मियाँ, गई, ओ धचिया के ठंडी में नीक नहि हेतै, बज्जर खसा दिया। हे भगवान, जेना ई बेचारी के ठंडी में भटकाबै छै की तेना कहलकै? ओकरो भटकाबै ओकर बाल बच्चा। कहलकै जे तू जे गाय भैंसी के थैर में आबि कऽ सुति रहले हन से तोरे वाला परोछ बझनिया वाला हमरा गाय भैंसी के लागि जायत। है, है, ओतौ से एना भगा थोड़ी देलकै। होइ छै। ओ एगो कहावत होइ छै, देखियौ, जे बझनिया मे गुण होइ छै ने, ओना बझनिया नहि कहना चाही, बुझलियै? दाइ। आइ जे दोसर छौड़ी मौगी के बाल बच्चा नहि दियै तऽ दोसर सएह करि लतियै आ देखतियै केना ने बाल बच्चा होइ छै। दाइ, किया ने करलियै दोसर घर वाला? नहि दाइ, हम नहि बियाह करबै। हम तऽ ओकरे नामे, आइ हमरा भगाइयो देलकै, ओही सएह नामे हम जिंदगी काटि लेबै, मरि जेबै। केना जे गजन होइया ठंडी मे तऽ केना हैत? की करबै दाइ, आइ माय बाप हमर रहिते रहै जिंदा तऽ आइ कहते रहै ललमुनिया के हम कतऽ रखिए नहि रखिए। आइ तऽ हमर उएह कहै छै भौजाइ ने, नाम जब नहि तक लै। माय बाप रहै छै तब तक सुखी सम्पत्त रहै छै, कोनो चीज के दुख नहि होइ छै। आ माय बाप मरि जाइ छै ने, गै माय गै माय गै माय गै सुता दे गई ये बड़ ठंडी नहीं छौ नहीं नहीं गै। एहि खेत में बहुत अथी गिरल छै नहीं, बड़ ठंडा ओस गिरल छै उठू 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 एहिठिना मरि तोड़ जेबै कुछो भए जेतै आब नहीं बर्दाश्त होइया गई दे गई भतीजी गई सपना गई एना सुनू ने हे जाइ छी अहाँके ओ भौजाइ जे छै घचकट्टी गाड़ी भरि डाही कऽ जाइ छी कहै लए आ ओकर बाद नहि मानतै ने तऽ हम अपना घर लए कऽ जायब अहाँके बुझलियै दाइ तोरा घर लऽ कऽ जेबै आ तोरो जे भाय भौजाइ आर मार पीते ते कहते जाकऽ झगड़ा करते तेहन हमर नहि, भौजाइ नहि, छै नहि, कोइ बात तोरो नहि। भौजाइ से झगड़ा कऽ लतौ देखियौ, तोरा माइयो से देखियौ भगवान ककरो ने ककरो भेज दै छै मदद करै खातिर एते दिनसँ अहाँ भटकै छियै हम नहि जानै रहियै अहाँके बारेमे आब जानलू जे तेना छोड़ि देब अहाँके नहि छोड़ब जेना हमर माय तहिना अहूँ हमरा माइए समान दाइ छियै आब हम जी कऽ की करबै हम जे मरि हेर जेबै तऽ हमरा ई नहि ने छै जे बाल बच्चा छै जे हमर बाल बच्चा कानतै या हमरा घर वाला छै हैं? कोई जब नहि तक छै। जिंदगी छै तब तक जीबै कि या ठंडीए में मरि जेबै नहि कानू ये नहि कानू नहि कानू आइ तऽ हमरा बहुत गुस्सा चढ़ै छै एहन एहन मौगी के नहि देखलू या एहन एहन भौजाइ के नहि देखलू आराम से आराम से आराम से। बाप रे बाप दाइ आँय तोरा तऽ हम आइ जे छै से फुआ लगबो तू किया जे छै से दीदी के बच्चा के तू लऽ जाइ छी जेहन फुआ हमर तेहन अहाँ बुझलियै तऽ हमरा कोनो अथी छै नहि हम बहुत अथी छियै हमरा ने कोइ गजन करै छै ने कुछो तऽ नहि देखल जाइ छै पहिले तऽ जाइ छी ओकरा हम छोड़ब नहि तेहन तेहन बात कहब से कहबे करब हँ दीदी की कहै छै बाप रे बाप एतेक ठंडा लगै है तोरो यहाँ एनाहिते ठंडा छौ की कहै छी कहियो नहि एहन ठंडा रहै छलै बाप रे बाप गे माँ गे माँ गे अमृता तऽ लोक नहि जीतै 2024 तेहन चलि एलै बाप रे बाप बाप रे बाप ये चाची ई कथी आगि लगबै छियै ठंडी मे आँय की भऽ गेल अहाँके बता की भऽ गेलै ई बात बता ई बेचारी के नहि ससुरारि मे सुख भेलै नहि नैहरा मे सुख दै छियै नहि सैं से सुख भेलै कथी के अथी दुख दैते रहै छियै आँय किया नहि सुख दै छियै सुनू ने हम नहि सुख दै छियै नहि एकरा सैं सुख भेलै नहि एकरा की कहै छै केना चमकै छै बाप से सुख भेलै ककरो से देखो केना चमकै छियै फेर ओहन बात नहि बाजल अहाँके करू देह देह छियै बुझलियै एकर ने? देह पत्थर तऽ छियै एकर मोटका देह- कम्बल लऽ कऽ सुनू ओढ़ने ने। छियै ई देखियौ तऽ केना काँपै छै एक तऽ एकर मुंह देखै छै आदमी तऽ तहन अंजल नहि होइ छै अगै से पहिले कहू ने। हँ जे अंजल अपने हम जे ठंडा लगैया हम ठंडा से अथी भेल छी आई बझिनिया के घर में राखिए हम देखियौ, देखियौ, फेर, लऽ फेर, जाओ फेर। सुनू पहिले लऽ जाओ अहाँ अपना घरे बुझलियै बड़ दया लगैया हमदर्दी बनै छी तऽ देखियौ बुझलियै ने जब दुखियारी के कोई नहि रहै छै ने दुनिया में तऽ कोई ने कोई सहारा भइए जाइ छै लऽ के तऽ जेबै लेकिन एगो बात कहू अहाँ औरत छी अहाँके बेटी या अहाँके बाल बच्चा यऽ काल्हि के अहाँके पुतोह एहने गजन करत ने तब याद आयत जे हम ननद के करने रहियै वएह बदला हमरा लै छै सुनू ने बुझलियै तऽ हम ननैद के करै छियै हम बड खराब छियै किया तऽ ने कहली खराब ने हेबै बहुत छियै? दया यऽ बड दया यऽ एकरा पर तऽ लऽ जाउ अपना घरे हम नहि रखबै लऽ जाउ जे ए, जाउ एतऽ फेर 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 बुझलियै ने? देखियौ लऽ जाउ अपना हाँ, घरे। जते मारलियै जते गजन करलियै ठीक छै लेकिन हमरा सोझा में एकरा कुछो नहि कहै के जरूरी छै सपना। ई जे एते बड़का जेकरा कमर ओढ़ने छै, समझायल जाइ छै। उतारि के देखू तऽ एहि ठंडी में सपना। किया उतारू अहाँ सुन ने उतारि दाइ लिअ ने आँय? समझायल जाइ छै ओकरा जे इंसान रहै छै आओर मनुखके पहचानै छै लेकिन हमरा तऽ जानवरोसँ बढ़ि कऽ ई हमर भौजाइ करै छै सात गो दुश्मनके भगवान एहन जे भौजाइ नहि देखियौ, दियौ मतलब कि ई बतबू तऽ जे हमरा आइ गति जे करि एकरा रहल कहै छै। छियै जे बाझिन छै बाझिन छै कहियो देखलियै या एकर घरवला के चेक करबेलियै या आ ई ठंडी में किया? भले गर्मी रहतियै तऽ घर से बाहर निकालि देतियै आई ठंडी में किया निकाललियै किया चेक करैये से पहिले कहू ना घर वाला ने चेक करेतै घरवला ने चेक करेतै? बाप मरलै गाछी उठि कऽ गेलै माय मरलै गाछी उठि कऽ गेलै हम एकर ठिक्का लेने छियै चाची के आँय जे ठिक्का लेने छियै से ठिक्का पहिले किया कहू ना लेबै? अपन किया जाउ लेबै ठिक्का? जाउ घर वाला लगमे घर वाला करेतै हम किया करेबै घर वाला नहि करेलकै तऽ अहाँ सब ने करबै अगर अहाँ सब आइ के बियाह कर देलियै काल्हि के की होइ छै नहि होइ छै सब अहाँ सब ने करबै अहाँके अपने घरवला हमरा नहि मोन करबै। खराब अछि मोन हम अपने खराब मरै अछि। छी अपना 24 इलाज करे ने फिर 24 महीना एना दम्मा के 24 बीमारी धरना रहि दम्मा जाय, एना के बीमारी बेमार तऽ रहू। तोरा धरतौ। बुझलियै एकर शराब सब पड़त के? अहाँके। हम भरि मुँह से भरि कऽ मारि लऽ जाउ अपना घरे। ए, फेर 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 लऽ जाउ अपना घरे। फेर हम एहन के फेर नहि राखब, खबरदार लऽ जाउ अपना हम घरे। लऽ के जेबै हम लऽ लेकिन जाउ हम अपना घरे। समझा दै छी काल्हि के बाल बच्चा नहि अहाँके एहन गति करलक ने फेर कथी लए कहियो खाय लए नहि मिलत कहियो पानि नहि एक बात। चूरू मिलत, बुझलियै? कहलियौ तोरा कि मायके करतौ, तोरा एकरो खानदान के बहिन के करतौ। जे नहि होइ छै ने बाल बच्चा, हाँ। तब नहिरा में रखने छै कि ने एकर भाई भौजाई कहाँ घर से निकाले तब छै? तऽ लाजे नहि आ होइ छै। हमरा नहि बच्चा बहिन भेलै के ओना बाल बच्चा नहि यऽ तऽ लाजे शरम नहि होइ छै। हमरा बहिन के बाल बच्चा नहि होइ छै तऽ हमर बहिन एकरा जकाँ नहि छै, की लुतरी एकरा लगेने फिरै छै। लुतरी नहि लगेने फिरै छै, लुतरी हमरा सब लगबै सुन छियै। ने, हमरा मारैया, हमरा गरियबैया, हाँ, करै छियै हमरा तब करैया, हमरा डरै मना छियै। करैया। आइ किया डरै हमरा छियै घरसँ अहाँ? लऽ जो। ककरो कमेल खाइ छियै? हाँ। आँय? बाप रे, कमेल एक खाइ बार खाय हेतै। लए दै छियै, ओहि खातिर एते गजन ओ, करै तऽ छियै? लऽ जाही आँय? ने। एकरा हाथ सुन ने, टाल छै, अपना- पूरा अरैज के यार अरे रखने अपन यऽ। ट्रैक्टर नहि बुझलियै? सुधरै छौ, कहै छै अपना दुस गेल अरबड़ी, अनका काचे काचे बड़ी। दुस गेल अरबड़ी, से कथी? पहिले कह ने, अहाँ मेला के अपना झाँकि कऽ सुन ने, देखियौ। अपन माय ओकर के जे बाद दोसर के भौजाइ, कहब। छिछिये ने फिरे हौ कथी सौंसे, से छिछिये? नहि देखै नहि छही। छिछिया हँ, नहि तोरा देखै कहलियै छै। तऽ बाप के झाड़ू से मारि मारि कऽ विदा अच्छा, करै हौ, से नहि देखै देखै लए छही। गेलियै। आँय? देखै लए। ससुरा मे जाइ छी तऽ आगि लगाबै छी, अहाँ से नहि देखै बुझै लए छी, आगि लगल देखै यऽ। लए सिखै जे छियै, बाप हमर के घर दुहारि के नहि झाँकू, अपन घर नहि मे बात। देखियौ। सुन ना, बाप नहि के बात, दुहारि नहि बात। नीपै छी, से नहि देखै छही सब दिन। से लऽ करै जो ओकरा, छी। हम नहि रहब, फेर बहिन के कहै भाइ छी, बहिनिया तऽ। कहै छी, हाँ, जे बहिनिया सन- छै ने, तऽ हमरा लए इहो नीक छै, बुझलियै? जे संतान के मुंह नहि देखलकै कहियो, हाँ। ओकरा राखि कऽ कोन फायदा हेतै? संतान के मुँह नहि देखलकै तऽ कान जिंदा लागल। रखने छियै हमरा। कहाँ अहाँके लागल जे हाँ हमरे संतान देख कऽ रहतै, हमही एकर आगू पीछू करियै। जते सेवा करतियै ने कर, ओते अहाँके मेवा ससुरा मिलत, वाला बुझलियै? हिस्सा देतै हमरा लऽ कऽ? ससुराल मे ससुरा वाला जब हिस्सा एकर देतै हमरा लऽ कऽ? अहाँ हिस्सा लए मरै से छियै, पहिले धन लए कहलक, मरै जब तक छियै। एकरा से कोनो छी, लोभ छी, है ने, तकरा छी, छी, छी करै लोभ छै। वाली तोरा सब। जिंदगी के छी छी, जे बाप छोड़ू के ने, दुहार छोड़ू सब ने, दिन नहि तऽ घर तर हाँ, जो, छोड़ि दियौ। घर किया जेतै एकरा? एहन घर मे आगि लगा दियौ, एहन घर मे बजर खसा दियौ, बुझलियै? काल्हि एनाही मारलक हम जानै छी। नून के? धर लेत, तोरा पानि लुल्ही धर लेत, धरतौ, तोरा बजर खसि जायत। देखू ने, एते मोटके मोटका लाठी लऽ कऽ दिए तोड़लक। देखै छी ओकर लाठी। फेर फेर कहै छियै, एतेक हमरा कथी अहाँके छै, रहल कुत्ता छी। बानर छियै? आँय? कुत्ता बानर छियै ई? अहाँ तऽ कुत्तो से बदतर हाँ, छियै। कुत्ता आ छेबे गटर के करै। नाली के कीड़ा छियै अहाँ, बुझलियै? हाँ हाँ। नहि छै। छी। जतेक हमरा कहलियै अहाँ भोग नहि आयत, चलू, भोग हम नहि। अहाँके जते हम रहब